अयो कतऽ गेलियै यौ? ए कतऽ गेलियै? ए पागल, सुनो जी। वही जो केम्हर धकेल के हमरा धऽ दै छी। अरे क्या हो गया? बाड़ी में जे कहने रही जिलेबी के खुट्टी कटवा दियो, कहू तऽ एखनी हम लेटपटा गेल छलियै नहि यौ। ए केनी गेल छलियै जे लटपटा गेली हो? ए, बाड़ी में, बाड़ी में। कोन बाड़ी में? हौवे नहि देखै छियै गाछ है खुट्टी खुट्टी। अरे उतरो नहीं जोनी छियै। नहीं तो छोटका भैया चले बैठल। वह ढोरबा बेटा है रो। ए सुनो जी, हाँ? तेरे पास दिमाग उमाग है या नहीं? दिमाग तो मेरे ए, पास बहुत है। पागल। हाँ जी। अगर तेरे पास दिमाग रहता तो घर पे छोड़ के नहीं आता, फिर तो यहाँ लेकर आता। ई केरबार मेला में। हाँ जी। हट। अगला बार दू एक जोड़ी चप्पल चोरी हो गया था, दिमाग नहीं चोरा लेगा। ए पागल, दिमाग चुराने वाला चीज नहीं जो कोई चुरा लेगा। अच्छा दिमाग का कहाँ? तुम्हें कुछ मालूम नहीं? कुछ नहीं बाबा। दिमाग कहाँ रहता है इसमें? हाँ यो भैया, एमे दिमाग रहे है, है एमे पानि होई है, भीजे जेतै। वो दिमाग सड़ने वाला चीज नहीं होता है। सुनो जी। अच्छा। तेरे पास आंख है या नहीं? आंख दू दू गो है। अच्छा। आ दोनों आंख में आज कहाँ से आया हूँ मालूम है? लोहार भाई से कुटवा करके। ए पागल, आंख कुटाया नहीं जाता, आंख बनाया जाता है। अच्छा। वो भी कहाँ तुम्हें मालूम है? कहाँ? नेपाल लहान में। ओ सुनो जी। हाँ जी। धक्का क्यों मारा? धक्का इसलिए मारा, हाँ, तू रोड पे खड़ी थी इसलिए धक्का लगा। ए यानी कोई रोड पे खड़ी रहेगी क्या तू धक्का मार के चले जाओगे? एकदम मार देंगे। नहीं नहीं, तोरे बाप के हो। ए, ये रोड किसका मालूम है? किसका है जी? ये ना तेरे पिताजी का। हाँ। और न मेरे पिताजी का। ये श्रीमान केरवार समाज का रोड है। अच्छा जी। हाँ, और ये रोड पे खड़ी रहोगी हाँ, तो सोच है। तेरे गाड़ी से मेरे गाड़ी कमजोर नहीं है। अच्छा तू गाड़ी है? मैं भी एक गाड़ी हूँ। कौन सी गाड़ी है? अच्छा। हाँ। मैं अपना गाड़ी का नाम बता दूंगी अच्छा। तो तुम्हारे पैंट ढीला हो जाएगा। थोड़ा बताओ तो। बता दूं? बता दो। सुनना देखना चाहते हो, सुनना चाहते हो? हाँ। तो मैं बताऊं? हाँ। तो लो, मैं 200 सीसी का पल्सर हूँ। वो जो 200 सीसी का पल्सर? हाँ। ए पल्सर रानी। क्या है जी? सिलेंसर किधर है? बट। भाई तो बाप देखल गो पल्सर आ देखे छी दूरा पर लगौने छियै। 2025 में ई मॉडल बनलै है। इधर आ। हाँ जी। तो पल्सर है? हाँ। आ, आ, हम कौन चीज है मालूम है? क्या तू भी गाड़ी हो? हाँ। अच्छा जी, ऐसी बात है कि तू गाड़ी हो? हम गाड़ी नहीं है, लॉन्ग रूट का ड्राइवर है। अच्छा, यानी गाड़ी का ड्राइवर हो? हाँ। कौन सा गाड़ी का ड्राइवर हो? सबसे बड़ा गाड़ी। सबसे बड़ा गाड़ी? जो गाड़ी कोई नहीं चलाता हो मैं चलाता हूँ। अच्छा जी, मैं समझ गई। हाँ जी। तू ट्रक का ड्राइवर हो? ना, उससे भी बड़ा। बॉस, सबसे बड़ा तो प्लेन। जाओ ना, बैठू ना। अहाँके हम कुछ केलहुँ? हाँ, हमरा अहाँ किया मारि दै छी? कतऽ गेलियै यौ? गे माय, गे माय, ए की भेलै? हट, पागल, इतना अहाँ कुछ कहि के भागि जाइ छै, मारि खा लै छी हम। ए तऽ अहाँ बुड़बक छी ने। दीद कते जोर से मारि देलक। ओहि तऽ जखने मारै है, हाँ, फट दऽ सुटका लिअ, ने जगह रहतै ने मारतै। एबै जो कोदारि मुँह वाला बैठ, एकरा कैला मारै छी? आ जा कहीं कुछ जगह में चोट लागि गेलै, तोरे में से निकालबो। ए आप पागल तागल तो भगली की? की? भैया में से केना लेबै? डॉक्टर साहब के बजा लेबै। हाँ। आ छड़ा वाला सीम घुसिया दे। ई कलयुग है, आम में मारती हो क्या, क्या तुमके मारने का आदत है? ए आज से नहीं, मुझे बचपन से मारने की आदत पड़ गई है। सब जगह मारो, सीना पे मत मारो। क्यों? सीना पे मारने से हमको पेशाब पतला हो जाता है। अरे बाबा, तुम्हें कुछ हो, पैसा पतला हो या मोटा, मुझे इससे मालूम नहीं, मैं मारूंगी। ऐसा करो। हाँ। हम जहाँ जहाँ कहेंगे वहाँ वहाँ मारोगी। क्या तुम मरवाओगे? हाँ, मरवाएंगे। तो मैं मारूंगी। हाँ, हम मरवाएंगे। ठीक है, मैं मारूंगी। आप लोग देखते रहिए, हम मरवाएंगे। ए, लेकिन जहाँ जहाँ कहेंगे वहीं वहीं मारोगी। अरे बाबा, तुम जहाँ जहाँ कहोगे मैं वही वही मारूंगी। आ जाओ, ये मधुबनी रेलवे स्टेशन पे आ जाओ। अच्छा, ये मधुबनी है? हाँ। ए, ये लो। चौभच्चा मोड़ पे आ जाओ। ये भी तो मधुबनी में है। हाँ, ये तो चौभच्चा मोड़ है। ये भी लो। समस्तीपुर में आ जाओ। ये भी लो। मुजफ्फरपुर में, मुजफ्फरपुर में। ए बाबा, ये भी लो। पटना के गोल घर में मारो, हसाम के कोकरा झाड़ में। बेहुदी ऐसा ऐसा जगह मरवाऊंगा, मारने में तुम्हें शर्म आएगा। ए, आके पास दिमाग उमाग नहीं है कि हैं? जब सुन बुझे छिए हाँ। कि भैया चौरचन में आयल छलैया। के अहाँ के भैया? भैया हमरा लै ले आयल है, बुझलिए ने? अहाँ के लै ले? हमरा कहे, बुआ के हम तोरा लै ले आयल छी, चल। हाँ, अबे जो हम कथी लेबै यौ? एबे जो यह मन रहू तऽ कैला विदा ओ जाय ले आयल है, बुझलिए ने? ओ छोटका आयल है? हाँ, जे लोकनिया में नहीं आयल रहा है गुरकै। हाँ। वह है। के मार छथिन? अहाँ नहीं देखलिए? नहीं तो। कनी जाके बुआ के हालचाल पूछ लियो ना। के मार छथिन? एनी आओ भैया, पहुना एल, गोर लगली है, पाई दे तो लिया। किया किया कुटुम, बकरी बियाल आइए, ई अहाँ के भैया है ये? गे में आई आई यूनी जोनी छियै। उ जे गुड़ के दियाल रहा बियाह में। कनि केटा में नहीं हमरा जोड़े आयल रहे, माई कहल के बुआ के लेने जाई, तोरे लकर रहियो का। ओ यौ, बीतल बात याद आबि गेल हे। जाहि दिन नरार वाली के अपना घरे लैली तऽ ई रहे गुड़कैत आयल। हम अपना माय के कहलिए, गे माय, से मोटगर के पूरी पका दी है हमरा कनिया के। हमर माय सिहनते 5 किलो दालि उसैन के पसारि देलकै। ई बहान तो गुड़कैत गुड़कैत आयल, ओही में हकि देलकै। बैठ रे बैठ, बाप के होबे तऽ बैठबे आ नहीं एम्हर ओम्हर के होबे तऽ घूमते रहबे। शपथ हो बहान से, बैठ बैठ। ए, अहाँ के तो कुछो जुड़े तऽ नहीं है। आइए। की? ई अहाँ के भाई भेल, हमर के भेलै? देखलिए, मूर्खों में मूर्ख है कि नहीं? हमर भाई भेलै, एकरा के भेलै इहो नहीं मालूम है। पूछ लै छियै। काका से पूछ लियो। काका, कनिया के भाई के होता है? कोन स्कूल में पढ़ल था? आरी बारी में अबै छलियै कलुआही से, अरेर चौक पर एगो छोटका छौड़ा के पुछलियै, रे बौआ, से कनिया के भाई के होइ है? तऽ हमरा उ छौड़ा कहलक, बेटा। हे, बेसी ओनी ओनी करब कि नहीं? हाँ। तो सीधा हम चलि जाइत रहब। कतऽ जेबै? बुझलिए ने? एक तऽ अहाँ घर में कुछो जुड़े नहीं है का जे कोनो चीज हमरा कीन कहाँ पेन्हा सकै छी। पूछ बुझलिए लियौ। ने? हमरा घर में कोन चीज के कमी है यौ? एगो कोठी में 10 रंग के चाउर रखने छी। अच्छा। हाँ। आ घर में मुसरी दंड घीचिए। ए, के कहतै काका, हम मोटायल नहीं छियै? हौ, या देखियौ तऽ। नहीं नहीं, काका की जानते? काका तो अलग बलग है, घर में तो हम रहै छी, हम नहीं बुझबै। ए, बोरे के बोरे चाउर रखने छी, उ तऽ सार मूसा के खा के लूरि नहीं ने ऊपर भूर केलक ने नीचा केलक, बीचे में भूर कऽ दै। तै आ कोन चाउर होइ छै बुझै छियै? कोन चाउर? एगो कोठी में रखने छियै, हे सुन लियौ हे, एकदम तुलसी फूल के चावल। एक्के गो? नहीं भेलै? एक्के गो। एको एके गो भेलै मार साहब यौ? अरे मास्टर साहब, एक्के गो नहीं भेलै? आय भैया, एक्के गो नहीं भेलै? ई 5 गो भेलै कि नहि? कह दे कनी। आइ के 2 बेर के गनबै तऽ क्या गो होतै? 10 गो नहीं होतै? केना 2 बेर गनबै? आ देखियौ। हाँ, देखियौ। एकदम तुलसी फूल के चावल नहीं भेलै? आ कुछो नहीं, बुझलिए ने? जते जे देखे छियै घर में सबटा हमर भैये के देल है। मने ई लहंगो देने है। अहाँके कथी बुझाय, जते चीज पेने छी सबटा भैये देने। ब्लाउजो भैये देने। आ ब्लाउज के तरो में के ओहो देने। और कथू? आ 2.5-3 महीना के पेट में के ओहो वहे देने है। ओहो ना ए भैया चलो लगा चल जेबै। कतऽ जेबै? नैहरा जेबै और कतऽ जेबै हम? अहाँ नैहरा जेबै तऽ हम अइयै की करब? अल्हुआ पकायब यौ, हमहूँ ससुरारि जायब। कथी? ससुरारि। अहाँ कतऽ जेबै ससुरारि? हाँ। हम तऽ जेबै भाई भौजाइ लए, अहाँ कतऽ जेबै? अहाँ जेबै भाई भौजाइ लए? हाँ ये। तऽ हमहूँ सार सर होइत लए चलि जेबै। एक तऽ हमर भैया अहाँ पर खिसियाले है, बुझलियै ने? जाय ला तऽ कोनो बात नहीं। अच्छा। जाय ला जाओ, लेकिन जानै छियै हमरा भैया के दुइये गो घर है। दुइये गो? ओहो में कौन कौन? कौन कौन? एगो आश्रम वाला, एगो बकरी वाला। अगर अहाँ गेलिए तो भैया तो अहाँ के बकरी वाला में सुते है, आ हम जेबै तो हम तो आश्रम वाला में सुतबै। कोनो बात नहीं, अहाँ आश्रम वाला में सुति रह। बकरी कोनो खराब संपत्ति है यौ, 1 साल में 8 गो बच्चा दे है। बकरी घर में सुताब कोनो बात नहीं, लेकिन सुन लिअ की सार बकरी के भरि राति हम स्थिर नहीं रह देब। ए पागल, जखनी जखनी अहाँ याद एबै कि ने, सार बकरी के कान पकड़ के ऐठैत ऐठैत भोर कऽ देबै। सुनै छ भैया, ओहिमे केबाड़ी लगा दिह। ए सब बात छोड़ू, बुझलियै? टाइम बहुते भऽ गेल। एगो हमरा गीत सुना दू ना। गीत तऽ जनी जाइत गबै है। ए पागल, गीत नहीं गाना। तो गाना? हाँ जी। तो देखिए फिल्म का नाम होगा देहाती, गाने का बोल होगा हलवा। हम अपने से बनाते हैं, अपने से गा लेते हैं। आ, आ, ए आ बाऊ बाऊ गाओ कि नहीं गाओ। आइए आई भाई साहब के गाड़ में पेना कोच देने है। ए पागल, यहाँ के पेना दिखाइए की तो वायर जका है, वायर जका। मतलब इहो चीज यहाँ चिन्है छी ने? नहीं तो। ई कथी है मालूम है? कथी? ये माइक। कुम्हरौटी माइट है। ए पागल, कुम्हरौटी माइक नहीं। हाँ। ई भेलै माइक, ई भेलै वायर। देखियो एमे लागल छै, आ ई वायर कतऽ गेल छै? मशीन में। मशीन में ढुक गेल है। ए मशीन में लगेने छथिन, बुझलियै ने? वह। तऽ देखियौ जेना हम अहाँ बजै छी ने, हाँ। तऽ हम अहाँ बजै छी तऽ एहिमे आवाज जाइए। अच्छा। ई वायर द्वारा जाइ है मशीन में। अच्छा। आ मशीन में हाँ। तऽ पूरा केरबार में हॉर्न बान्हल है, बुझलियै? अच्छा। तऽ जेना हम अहाँ बजै छी तऽ आवाज जाइ है मशीन में। हाँ। आ मशीन में से निकलि कऽ पूरा केरबार में जाइ है। पूरा केरबार में हॉर्न द्वारा आवाज जाइ है। आइए तो सुन लिअ। की? एहिमे जे झाड़ा फिर देबै तऽ जेतै? ए नहीं जेतै। आय, कदीमा के महीना कुम्हर करे सोर, कदीमा के महीना कुम्हर करे सोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर। कदीमा के महीना कुम्हर करे सोर, कदीमा के महीना कुम्हर करे सोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर। आ ओला तरकारी हमरा कब कब लगैया, खमहरुआ तरकारी हमरा कुचुर कुचुर लगैया। ओला तरकारी हमरा कब कब लगैया, खमहरुआ तरकारी हमरा कुचुर कुचुर लगैया। आलू गोभी के तरकारी नगर में केलक शोर, आलू गोभी के तरकारी नगर में केलक शोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर, आ दौरा हो दौरा सजमन भैया घिरा के लगल चोर, आ दौरा।